लेकिन उषा के लिए कहना चाहेंगे ये तभी से कि न कह दल के तो मेरी मर्दानगी को चैलेंज करने वाली उषा, तुमने हमारा पावर नहीं देखा है। अच्छा कि मेरी मर्दानगी को चैलेंज करने वाली उषा, तुमने हमारा भी पावर नहीं देखा है। हमारे लंबाई चौड़ाई पे मत जाओ क्योंकि तुमने भी हमारा जियो का टावर नहीं देखा है। ए सुनिए, हम भी बोल दे। हाँ बोल बोल दे। हाँ बोल दे। कहा गया है कि प्यार से अगर बतियाओगे ना। हेलो जूनियर जी, जरा इधर नजर में मिला के बात कीजिए। नजर में के प्यार भेज तो नजर आप हमारे लायक नहीं न है, बूढ़ा लग रहे हैं हमारे सामने। भैंसा चाहिए कुछ हमरे लायक नहीं है। देखो एगो तनी जोड़ियो न होय छै, होई हमरा सामने बूढ़ा न लगै छै। एक ट्राई करी ने जो भागै छै कि नहीं जा सकता। झटिए तो वो भी बड़ नहीं लगत, लेकिन बड़ निक लगै छै हमरा साथ में। हां त सुन न, हां कहै छै कि प्यार से अगर बतियाओगे तो जीवन सवार दूंगी। सवार देंगे ठंडी छै। अरे शायरी कहै छी तो पगलाइए लागै छै। ए कैमरा वाला शायरी कहै छै, देखो मिजाज नहीं बदलो तू। गलत सलत नहीं लिखियो तो तनु म्यूजिक सेंटर वाला कीबोर्ड वाला भैया तनी जूनियर साहब प्यारे भए गेलै। श्रीकांत देखी शंकर भैया श्रीकांत भैया तनी एज के ज्यादा छै, तनी ओकरो के ख्याल करके देखिए। जो हमें सेट लगेंगे उनको ना हम देखेंगे। हमें सेट नहीं लगे छै, कते नीक लागै छै। तो सुनिए कहना है अच्छा कि प्यार से अगर बतियाओगे दे छोले ना आशीर्वाद दल को बढ़िया लगै छै। आ जाइए यहाँ, आ जाइए ना। आगू बढ़ ना ससुर हेतो गे तब तो और नहीं जाएंगे। अगर हमरा बाऊ भेलै तोहर बाऊ छियो तब तो आर नहीं जेबो, जो अपने से जो ना एले पप्पा एले अब एले देखिन आशीर्वाद दल को दे गोर लाग। जी पप्पा जी के चरणों में प्रणाम। दो पप्पा उठा के दो आशीर्वाद दे दीजिए जरा दिल से। हां तो और ये पुरस्कार आया है श्रीकांत जी, श्रीकांत जी के मम्मी के तरफ से। आप देखिए मां बाप दोनों के तरफ से आशीर्वाद मिला निकल आई तो कहीं नहीं कह रही। बार बार धन्यवाद देना चाहूंगी माता श्री को। और कहना है कहीं नहीं कि प्यार से अगर बतियाओगे तो जीवन सवार दूंगी, और आंखें दिखाओगे ना ए जूनियर तुम्हारा जियो का टावर उखाड़ दूंगी। बेसी नहीं तू मितराबे हमरा से नहीं लड़ाबे। अच्छा बेसी नहीं तू मितराबे हमरा से नहीं लड़ाबे। खुश कर दे गोरी हमरा से लिखी देबो हम दू चार काठा। तोरा लिखी देबो हम दू चार काठा। तोरा बहनी मारो रे बोढ़ना घाटा, तोरा बहनी मारो रे बोढ़ना घाटा, तोरा बहनी मारो रे बोढ़ना घाटा। तनी हमरा पिलाई दे अपन माठा, तनी हमरा पिलाई दे अपन माठा। तोरा बहनी मारो रे बोढ़ना घाटा, तोरा बहनी मारो रे बोढ़ना घाटा, तोरा बहनी मारो रे बोढ़ना घाटा। एना नहीं बोल की रे। सौसे शहर गोरी तोहर दीवाना छोड़ा हम मैं छियो तोहर आशिक पुराना। सौसे शहर गोरी तोहर दीवाना, हम मैं छियो तोहर आशिक पुराना। सरका बनाए के बेसी बहाना, नहीं तो बनावे के बेसी बहाना। हमरा संग छेड़ प्यार के तराना, हमरा संग छेड़ प्यार के तराना। अपने बेसी तरपावे मोर मन के प्यास बुझावे, अपने बेसी तरपावे मोर मन के प्यास बुझावे। हमरा संग रात बितावे आगे नहीं मिल तो हमरा जैसन पाठा, तोरा नहीं मिल तो हमरा जैसन पाठा। तोरा बहनी मारो रे बोढ़ना घाटा, तोरा बहनी मारो रे बोढ़ना घाटा। तनी हमरा पिलाई दे अपन माठा, तनी हमरा पिलाई दे अपन माठा। तोरा बहनी मारो रे बोढ़ना घाटा। संभाल के बोल, मुंह संभाल के बोल, एक दबो अपन नीचा। हेलो सुनिए, रहे हमरा से तू हट के छौ खतरा। चल नहीं बनतो कहियो यहाँ तोहर जतरा। आगे बनाए देने जतरा गे। रहे हमरा से तू हट के छौ खतरा। नहीं बनतो कहियो यहाँ तोहर जतरा। जाय के देखबे कोनो पंछी से बतारा। जाय के देखबे कोनो पंछी से बतारा। चूरू भर पानी में डूब जोनी खतरा। चूरू भर पानी में डूब जोनी खतरा रे। हरामी के औलाद सुने। तू कनखी न चलावे आ नजर नहीं मिलावे। अच्छा तू कनखी न चलावे नजर नहीं मिलावे। न दलती रे बाड़ा जुआना पीटा। न दलती रे बाड़ा जुआना पीटा। ए आ तोरा बोलनी मनो बोलना झाटा। तोरा बोलनी मनो तनी हमारा पिलाई दे अपन मट्ठा। तनी हमारा पिलाई दे अपन मट्ठा। बेसी नहीं तू तरपावे हमरा से नहीं लड़ावे। बेसी नहीं तू नितरावे हमरा से नहीं लड़ावे। कुछ कर दे गोरी हमरा त लिखी देबो हम दू चार काठा। तोरा लिखी देबो हम दू चार काठा। तोरा बोलनी मनो बोलना झाटा। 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 सुने तू हमरा से हट के रह भिखारी के औलाद।